बाप रे बाप। चल एली, खाना निकाल दिया। खाना हम तोरा हाथ के की पाइनो ने तोरा हाथ के पीबो। सदर खाने ना किया बजैत रहे? सदर खाने ते कथी कहियो, कथी कहियो तोरा? हम आरती उतारियो, पूजा करियो आज्ञा। देखियो, ये सदर खाने ते तामस में रहबै त घर चले वाला छी कहू ने। घर हमरा की, हमरा जब हमरा वंशे ने बढ़ त घर चला के हम की करब? हैं? अब धिया पुता अपना हाथ के 15 बात साल बियाह के भऽ गेल, लेकिन अखन तक एकोटा तू बच्चा के जन्म नहीं देला, अखन तक एकोटा बच्चा के जन्म नहीं देला। आ तोरा कहलियो चल घर से निकल जा, त घर में अखन तो तू छेबे छी। घर से केना निकल हैं? जेबै? हैं, अलिए डोली चढ़ के त अर्थिए ने उठतै। त हमरा बझनिया नहीं चाहिए, जे पेड़ फल नहीं दे ओकरा फेर पेड़ के काटि दै है। जब तू फले नहीं देबी, फूले नहीं देबी, त तोरा के हम की करबो? देखियो, खराबी अहू में भऽ सकैए, कोई हमरा में जरूरी नहि खराबी छै कि कथी? हमरे में एते हट्ठा खराबी कट्ठा छै। नौजवान छी, हमरा में कथी खराबी है? खराबी तोरा में हो। अहाँ केना तें तो तोरा बुझलियै जे बच्चा हमरा नहि में भऽ रहल। खराबी छी? हम सब हम केना बुझबै? सुनू ने। एकटा बाबो तर गेल तऽ बाबो कहलकै जे तोरा में नहि गड़बड़, तोरा बहु में गड़बड़ हो। जहिया हुआ के होतै ने, भगवान ऊपर वाला देबे करथिन। हम कुछो नहीं जानै छी, चुपचाप कपड़ा उपड़ा ले आ निकल घर से, जो निकल जत्ता जो, मर जा, कट जा हम नहि उधर। जाबो बच्चा कतौ, हम एत्तै मरबो, एत्तै जीबो, एत्तै रहबो। एत्ता मारबी, एत्ता जेबी तऽ तू बजनिया वाला सुर तू हमरा देखेबी? बस सूरत तू देखेबी जे सुबह शाम हम सुति उठ के तोहर बजनिया वाला सूरत देख के हम जतरा खराब करू? हैं, जखनी तोहर मुंह देख लै छ बजनिया त हमर जतरा खराब भ जाइए, पानि नहि पी पाबै छी, अंदर ने हमरा होया, घोटाइत नहि रहैया तोहर मुंह देखै धिया छी पुता करे खेत के कोबी आ मुरई छै कि जब चाहबै त बाप कह गे त हमरा से छोट छोट जे छलै आइ काल्हि के धिया पुता, हमरा आगे के जलमल, तकरा तीन तीन चार चार गो बेटा बेटी भऽ गेलै। ककरो पहिने हमरा में भऽ जाइ कथी छै, गड़बड़ है? ककरो पहिने भऽ जाइ छै, ककरो बाद में होइ छै। बाद में आब कहिया होतै? आब बूढ़ भऽ जेता, बुढ़ारी में हम बच्चा लेबै, बुढ़ारी में हम बच्चा लेबै। चुपचाप माय बाप के फोन कर, निकल जो, निकल जो। फोन कर, निकली हम नहीं। हाँ, तऽ नहीं निकालबी तऽ ठीक हो जाइ छै, हम दोसर बियाह कऽ लेबो खोज के। चलै यहाँ पड़ल तू घर में। दोसर बियाह? ई मरैया में हम रह गेलियो से बुझै छै, ई दोसर रह जतौ? तऽ रहते किया नहीं? हाँ, रहते किया काट नहीं? के। एकरे पन्नी दऽ के छड़बा देबै, इहे घर पर रखबै। खूब की महल भऽ जतौ। लो आना, कोनो नहीं मोछ पर मुता वाला छु, हम ही 15 साल रहियो गेलियो। अच्छा, तऽ से बात है ने, तऽ इहे बात तू याद रखिहा। ए। आ देखी हे, तोरा आँखि के बीच में टा दो, दोसर बियाह हम कऽ के आबै छी। हमरे झकाबै छै? आबै छै, देखे, दोसर बियाह कऽ के देखा दै मुंह छी में तोरा। कोनो हगी वाला नहीं छै सोरदुआ। आँख में दम कऽ दे। हाँ, ये ये सुनू सुनू, आइ ओतऽ जाइ छली, इधर आउ। हमरा ओतऽ जाइ हम छलियै? तऽ गोसाले जाइ छी। किया, की भेलै से केला गुस्सा? परसू हमर बेटा गेल तऽ ओकरा हाँ। किया घुमा देलियै हन? घुमा देलियै हन? अहाँके बौआ गेल रहै पैसा लए तऽ अभी नहि पैसे लए तऽ भेलै हन, पठेने ही बुझलियै? रहियै। अभी नहि भेलै हन। कहलियै बौआ कहियै पापाके एक महीनामे दऽ देबौ, तऽ फेर आइ की भऽ गेलै? आइ की भेल? हमरा जरूरी है। कान गाली बात देलियै हमरा बेटाके। केहन बात कहै छियौ? कते झूठ बात कहै छलै कि नहि देबै पैसा, बाप की कऽ लेतौ, एना ओना। से नहि कहने रही बाप की कहलतो। कहले बुआ अभी नहि भेलै। नहीं देखियो, अहाँ बात पलटे छी, वएह तऽ झगड़े करे जाइ छलै। हमरा उ सब नहि चाहिए, उलहन परतर नहि चाहिए, हमरा पैसा दिअ। कथी चलू पैसा घर, दिअ? हमरा पैसा जेना पैसा अहाँ हमरा कहब चलू घर तऽ हम घर चलि आयब, बाहर कहब चलि तऽ बाहर चलि आयब। हाँ, तऽ मतलब उल्टे पैसा उल्टे बलजोरियो अथी वाला बात बलजोरियो? पैसा अभी नहि छै। कहली तऽ बौआ के एक महीना के बाद पैसा देब, तऽ कथी रोज रोज खोदबै? आ जहाँ तहाँ जाय के लमे खोलि दै छियै रस्ता पेरा। कथी ठीक रास्ता? बात छी। पैसा लेने छै आँय? तऽ नहि ठोकू? पैसा लेने छै एकर मतलब की? तऽ की? रास्ता पेरा टोकि देबै? हमरा आँय? हम उ सब नहि जाए पैसा हम लऽ ओ सब नहि जानै छियै। नहि हाँ, है पैसा नहि देब, नहि देब। देबे, देबे किया अरे रे? नहि देब कहली तऽ नहि देब। की करब अहाँ? से की जब कहले? बताइए तब तऽ पंचायती आँय? करै छी। पंचायती एनाहिते करब हमरा अहाँ। बेटा के कहने होबे। सुनू ने, जब हमरा पंच- एना कहै छी जे तऽ पंच ओकरा की रे औतै कहने ने, होबे? सुनू ने, जे पंच औतै ने ओकरा खापड़ से चानि के तोड़ देबै। पंच से बुझलियै? बड़का नहि है खापड़ी कोइ। सीधा चानि पर बजार देबै ओहि पंच सेहो के। देखाइए दै छी। हाँ तऽ लाउ ने अहाँ बजार आ कऽ। देखै पाँच छी हजार के कोन बदला ने अबैया। 25,000 लेब देख। अच्छा। 5,000 के बदला 25,000 लेब। अरे देखबै अहाँ पूरा 25,000 सूद मुड़ जोड़ि। सुनू ने, एकोटा पाइ नहि, एतेक के लेलियै से देबे नहि केलियै। ए, एकर पाइ जाओ नहि जाओ, बता दै छियै। हमरे पाइ नाम बटुआ कलुआ है। सिया लेब, बटुआ अहाँके बटुआ भरि की लेब, लऽ हाँ। के रहब, देखाइए दै छी आ लऽ देखियौ के केना रहब नहि दै छियै। जबरदस्ती, जे हाँ। कहबै से अहाँके भरतै। घरवला कहाँ ये? के? हमर अहाँ से घरवला- बहस नहि हमर केना घरवला बेकार नहि छै घर पर। कतऽ कहाँ? घरवला ये? मोबाइल नंबर घरवला लऽ से दिअ। कोन जरूरी है? हमरा खोजब, घरवला के खोजब। ओकरे से मोबाइल होतै। नंबर अहाँ लै छै। घरवला कते अहाँ सुध है? अपन अहाँ मोबाइल एहन नंबर दियौ ने, हम लड़की अपना जाबे घरवला करै के छियै। देबै लऽ कऽ बतियेतै। हाँ, आ हम काल्हि लाबै छी, लोक सब देखियौ या अच्छा, देखाबै छी काल्हि आबै छथि लोक सब। काका, ठीक छ ने? हँ हँ, ठीक छियै। कहलियै तोरा से एकटा काम छलै। हमरासँ? हूँ हूँ। की? कहलिया कि एकटा लड़की देखाना, सुंदर, स्मार्ट, कुमार बार। लड़की? हाँ, बियाह करे के है। ककर बियाह? अरे हम अपन बियाह करबै, और केकर बियाह करबै? कोनो उमरो होतै ना जादे तऽ कोई दिक्कत नहीं है, फाटल पुरान जे भी हो, ओकर कऽ लेबै, ओकरा राखि लेबै बियाह कऽ के। अच्छा। ऊपर नीचा कथी देखै छै? कोनो मोछ हमरा बाल पैक नहि गेलै अभी तक, जवाने छियै, बुझलह? दिमाग तिमाग ठीक छौ? सब ठीक है। रौ जखन एते चिकन भगवान कनिया देने छौ हैं तऽ दोसर तऽ मुँह किया मारै लए चाहै छै मुँह नहि मारै लए चाहै छियै बुझला वंश बढ़ाबै के बारे में सोचै छियै तू तऽ जानै छ कि 15 साल हमर बियाह के भऽ गेलै अखन तक जे है मौगी जे सुंदर की गोरकी जकरा कहै छ अखन तक एकोटा बच्चा के जन्म नहि देलकै हँ अच्छा अच्छा रौ बच्चा जे छै ने 20 साल 22 साल में होइ छै हैं अखने घबरा गेला रौ आब कहिया लेबै बच्चा हमरा से छोट छोट के तऽ देखला सबके बियाह भेलै तकरा धिया पुता भऽ गेलै भेलै कि नहि भेलै तोरा सामने मे भेलै कहीं ना कि मन पर कंट्रोल नहीं अछि हां बुझला ना कंट्रोल है लेकिन हमरा वंश बढ़ावे के काहे के वंश बढ़वा के छै आग देय वाला चाही कि नहि चाही आग अखने बूढ़ भ गेल हरी ले वाला चाही कि नहि चाही एगो हमरा कते दिन में धिया पुता भेलै हैं आब कते दिन छोड़ा तू बूढ़ पुरान छला तो ज्यादा पुरान बेसी टाइम हां बूढ़ पुरान छलियै बूढ़ पुरान रे बर्बाद भऽ जेबै बुझली ना बर्बाद भऽ जेबै बर्बाद होय के कोन बात है तोरा नजर में कोनो लड़की फाटल पुरान ह त कह हां नहीं त छोड़ दे फाटल पुरान बड़ लड़की वाला जे छै ना फेकल छै हैं जे तोरा चटै ले आबि जेता हमरा में कथी खराबी है कथी खराब है भऽ सकै छै तोरे में खराबी हो तोरे में खराबी हो हमरा में खराबी नहीं है खराबी हिनका में डॉक्टर सबसे देखे ले त कहलकै कनिए में गड़बड़ी हो ओकरे में दिक्कत है डॉक्टर से देखै छै कनिया चेंज कऽ के बियाह कऽ लेबै दोसर देखबै बच्चा हो आ तकरा बाद एकरा फेंक देबै फेंकबे केला रहै के होतै तऽ उहो रहतै नहि जाके रहतै तऽ जेतै एहि गाम के सिस्टम के खराब करबै ना गाम के सिस्टम नहि हमरा वंश बढ़ावे के लेल कुछ करे पड़तै अगर वंश बढ़वा के दोसर जगह लऽ कोनो हॉस्पिटल से कीन कऽ वंश बढ़ जाइ छियै कहबै सजमनि बिया दै लए देतै कि नहि हमर तऽ छलै से तऽ बौआ छीट देलकै सभटा कथी पर जेबै पत्ता बिछै हँ गोर लगै छी खुश रहू ठीक छी हँ खाना पीना बनि गेलै बैसत ने खाना पीना ककरा ला बनैये ककरा लए बनैये जे अपने खेथिन घरवला खेतन केहन बात कहै हमरा नहि मन होइए खायके टेंशन से किया कथीके टेंशन की भेलन कुछो भेलन कहतहुँ धिया पुता अपना हाथके बात छै ना ई थोड़ी तऽ भगवानक ऊपर वाला के लीला हाथ छै। में छै। हँ से मनसँ हमरा एते दिनसँ कहै छलियै कि हमरा बियाह करा दे बियाह करा दे धिया पुता नहि होइ छै कोनो बहिन तहिन छौ तऽ करा दे हँ आ एहि किछु दिनसँ देखै छियै अखनो ड्रामा कऽ के गेलियै कहै छी कि हमरा बियाह करऽ दे बियाह हम करऽ बियाह दे कऽ के दोसर लऽ बियाह आबो। करतै हम किदनी बाँझ छी हमरा से धिया पुता नहि होतै कुल वंश ओकर नहि चलतै कहै छी तऽ? दोसर बियाह करबो हँ तऽ डॉक्टर वैद्य से नहि देखेलियै एकटा बाबा लग लऽ गेल रहै कि जानो केहन बाबा रहै नहि रहै देलकै हमरा इतना विभूत देने रहैए तकरा बाद कहाँ किछु भेल अरे तऽ एकटा एकटा बाबा से नहि भेलै दोसर बाबा लग मे जैतियै डॉक्टर से देखेतियै अपना भरि लोक सोझे विश्वास करै सोझे छै कहै ने। छै कि तोरे में खराबी छौ एना थोड़ी होइ छै जे एहिमे खराबी छै हुनकामे नहि छै खराबी कि डॉक्टर देखतै तऽ दुनूमे जे हेतै से बतेतै ने से पहिले कहू आँय अथी सफैया तफैया सब नहि करबेलियै हन किछो नहि देखियौ तऽ खाली बियाह करऽ तत आयल छथिन आँय हमरा टेंशन कहै नहि छै लिअ घर अहाँ, से निकलि बुझलियै? जो हमरा कहै छै घर से निकलि जो हम दोसर बियाह कऽ के आनब। घर से कतऽ निकलि तऽ ओकरा जेतै से किदोनी धिया पुता होतै कुल के आ। कुल के चिराग किदोनी जन्म लेतै कुल के चिराग जे एकरा एकटा से नहि होइ छै एकटा 75 टा से नहि होइ छै यदि नहि लिखल हेतै तऽ कथी करतै आँय दोसर करतै तेसर करतै एहनो कतौ भेलै हन एखन लीला कहली ककरो पहिने भऽ जाइ छै ककरो लेट से हँ होइ लेट छै। से होइ छै ओकरो 20 साल पर कहै धिया पुता छै होइ छै ने, तोरा आँय? खराबी छौ लियौ। 25 साल में धिया पुता लोक के होइ छै बियाह के भऽ जाइ है तऽ ई खराबी छै बुझा समझा कऽ आ डॉक्टर लग में नहि बुझऽ वाला छी अखनो मारलक झरुए झरुए कहियो बजनिया छै तू घर छोड़ के देखियौ चलि तऽ जो। कहलियै मरबौ जीबौ एतै रहबौ जे करऽ के छौ कर हम रोकऽ वाला हम नहि छी है तऽ हमरो सबके भेंट होइ छथिन ने हमरो तऽ कहै छियै जे कैला एना करै छी से कहू पहिले डॉक्टर बैस देखा दियौ ओझा गुनी से देखा दियौ। हमर नाम नहि अपना कहियथिन की? लोक बहुत उपाय करै छै अपना भरि नहि हमर नाम नहि कहियथिन जे कनिया कहलक हँ सोझे कहियथिन कैला कि अहाँके एते नाम दिन भऽ गेल कहबै? देखा सुना करियौ हँ कहबै भेंट हेथिन ने जेथिन दूरा दरवाजा आब तऽ जेबो नहि करै छथिन पहिले जाइ छलखिन बुझलियै आब नहि जाइ छथिन की मनमे छनि नहि मनमे छनि किया नहि गेलियै कतौ देखबो नहि करै छियै तऽ की कहै रहन छी सहन बिगड़ल नहि? जाइ छै की रहन सहन नहि बिगड़तै आ संतोष कऽ के रहत भगवानक घरमे देर छै अन्धेर कतौ नहि छै आइ नहि काल्हि हेबे करतै आ बियाह कऽ लेतै आ दान कऽ लेतै सस्ता छै बियाह ककरो बेटी पड़ल धयल छै से कहू पहिले बढ़िआँसँ रहब की मंगल बुआ हाँ और सब बढ़िआँ छियै हाँ बढ़िया छै तू कह तू बढ़िया छै हम तऽ ठीके छी लेकिन गाँव घरमे की सुनि रहल छी ई सब बात की हम्म? विवाह शादीके चर्चा जे भऽ रहल है विवाह तोरा भेल है तऽ फेर दोसर कहला की मन बनल एकदम सही बात सुनलहुँ हन कहले कि तोरा नजर में कोई लड़की है बढ़िया सुंदर स्मार्ट कुमार बार तकरा से बियाह करती की मतलब सबसे बुड़बक हम ही छी नजर में लिए गांव में, सएह ने? एहिमे बुड़बक के कोन बात है? जब तक कोई अगुआ नहीं भिड़े तब तक कोनो लड़का लड़की के बियाह होई है। तोरा केना शादी अगुआ बन जेबा त की भऽ तोरा जेतै? शादी विवाह नहीं भेल हँ? अरे शादी भेल है, लेकिन तू तऽ जानबे कर छा जे ओकरा धिया पुता नहीं होई है। मौगी नहीं होए है तो ओकर उपाय है ना रो। अरे नहीं यहाँ होए दरभंगा में इला तो होए लोग दिल्ली तक ल जाए कि ल नहीं जाए? हैं? आ ओकरा चक्कर में इलाज करबे के चक्कर में हम घर घरारी सब बेच दिए। एहनो आ कहीं। पता चलते कि बच्चा भेबे नहीं केले। तो नहीं एगो डॉक्टर से दोसर डॉक्टर देखते, तेसर डॉक्टर देखते, क्या नहीं हेतै? डॉक्टर से हम दोसर बियाह के बारे में सोच रहे, तोरा नजर में कोई ह तो व्यवस्था कर, जोगाड़ लगाब। सबसे वएह ने कहलहुँ कि सबसे बुढ़वा गौनू झा, तो से पर तू कर जा, हम लड़की देखिए तोरा शादी करा दियो, हम पाप लिखते कि नहीं लिखते? अभी दोसर के तकलीफ दबह हैं आ दोसर तोरा फेर आनि के करवा दियो। हमें पाप के कतऽ से केना बचे पाप लेले होतै? हैं? ओकरा करवा के ओकरा दिक्कत होतै, ओकरा नहि हमरा गारि दे, बात ओकरा नहि केला कहऽ। दिक्कत होतै? ओकरा रहै के होतै तऽ रहतै, आ नहि घर छोड़ के जाय के होतै तऽ घर छोड़ के ओ, चलि तऽ जेतै। करो तऽ घरे उजरना नहि भेलै उ? घर कथी उजर नहि भेलै? आब नहि और देतै और घर उजर ओनाहि तऽ जेतै? जे जे माल बच्चा नहि दै है तकरा कसाई हाथे बेच दे, जे गाछ फल नहि दे ओकरा काटि के बेच दै है। माल जाल हैं? में आ इंसान में फर्क ही नहीं फर्क। फर्क हैं? है, फर्क। ई सब जकरा गंदा से विचार- वंशे नहि बढ़तै, एक बात बताबा, जकरा से वंशे नहि बढ़तै, बढ़तै। परिवारे नहि बढ़तै, केना बढ़तै? बढ़िया डॉक्टर से काल्हि देखा के दिन में तू। मरबे तऽ कोई आगि देवला चाही कि नहि चाही? ए भगवान, हम कहै छी बढ़ते होते ओकरे से पैदा। तू बढ़तै देखा ओकरे से। आ नहीं पैसा तो बोलो तो हम पैसा देबो तोरा। और पैसा छौ? नहीं हमरा चाही, दोसर फिर? लड़की है तऽ कह, दोसर ना पैसा के मदद करबा तू, दोसर शादी के अथी ए, कर, डॉक्टर से देखाबा, बुझ गेल हक? आ समाज गंदा नहीं करह। ओकर लीला होइ छै बियाह करतै। काका की हाल चाल? कतऽ जाइ छथिन? गोर लागै छियनि। कतऽ जायब? कने चौक चौराहा दिस जाइ छी, किछु बैसब, हँ, संगी तुरियासँ गप सप करब, हँ, फेर चलि आयब। सुनो तऽ, संगी तुरियासँ गप सप करथिन, एतबे गप सप करथिन कि गाँव घरमे की होइ छै नहि होइ छै? बूढ़ बुजुर्ग भऽ कऽ तकर तऽ नहि टेंशन छनि, से पहिले कहत। हे, हँ? टेंशन केना नहि छै? की भेलैया? की भेलै हन नहि बुझलखिन ई? हँ? की? ई मंगला जे छै से की कहै छै जे हम दोसर बियाह करब, आ ओहि कनियाके कहै छै तू भागि जो, पड़ा जो, तोरा हम नहि राखबो, तू बझिनिया छै। से पहिले कहत। मंगलाके समझेथिन बुझेथिन जे बौआ रे, ओकरे डॉक्टरसँ देखाबी, ओझा वैद्यसँ देखाबी, एगोसँ नहि भेलो दूगोसँ देखाबी, लिखल हेतै तऽ हेतै, आ कि 10टा बियाह कऽ लेतै तऽ धिया पुता भऽ जेतै। बुझि से पहिले गेलियै, बुझि कहत। गेलियै। मंगला हमरा भेटल छलैया। हँ। हँ, हमरो कहै छली बात। की? हँ, आ कि हमरा दोसर बियाह कतहु जे छै से करा दो, देखथुन। एकरासँ धिया पुता नहि होइ छै। हँ, हमरा एकटा चीज बताब, एकटा कनिया के रहैत हँ। दोसर के एतै कनिया? औतै कियो? हैं? से पहिले हमरा कहत कहै छलै ने। कोई फाटल पुरान हुआ तकरोसँ कऽ लेबै। किया? फाटल पुरान? बच्चा नहि होइ छै ओकरा कनिया के। लेकिन की भेलैया? अरे बच्चा नहि भेलै हन, 15 साल बियाह के भेलै हन, 20 साल में होइ छै, 25 साल में लोक के बच्चा होइ हे छै। हमरा नहि भेलै। हँ? हमरा कते दिन के बाद छोड़ा भेलै। है हैं? देखथुन, काकी के भेलै ना? हँ, सएह। कते दिन के बाद भेलै, आ तखन जे छै हँ। एकरा कोई कान भरि देलकैया। हँ, संगी साथी सब केओ हेतै, कान भरि देने के छै। एहन झगड़ा लगाबला आँय? दोसर घर के उजाड़े छै, ओकरा घर के भगवान नहि उजाड़तै? से पहिले कहत तऽ। लेकिन ई हम नहि हुआ देबै। देखथुन नहि, ओकरा बजा के ओकरा घरे जाओ, ओकरा कहथुन जे बौआ, तू गाँव घर के संस्कारहीन करै छी, तू करबिही तऽ सब करतै। नहि हेतै तऽ पंचायती बैसेबै, पंचायती। हँ। बियाह कऽ लेतै। पहिल आँय? के छोड़ देतै आ दोसर उठा के लऽ बियाह लेतै, कऽ एहनो लेतै। कतौ भेलै हन? से पहिले कहत। ई एकदम नहि हुआ वाला छै। आइ उ कहतै, काल्हि भोरे हिनको बेटा कहतन, परसू नहीं भोरे नहीं नहीं हमरो नहीं बेटा नहीं कहतै, ई से नहीं कहत हेतै। तू पहिले। तो जा ना, हम छी ना, तो जा जा जा। प्यार को बढ़ाना है, तुमको से घर जाना है, साल में दूगो बच्चा जन्माना है। हाँ हाँ, जन्मा तुमको से घर जाना है। देखा हूँ पहली बार सैया के आंखों में प्यार। टन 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 टन। अरे अब जाके आया मेरी बेचैन दिल को करार। टन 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 टन। सुनू ने। हाँ, कहू ना। अहाँ दूगो बच्चा की चारि चारि गो बच्चा कहबै तऽ से हम साल में जन्मा देम अहाँके। जन्म देबै ना? हाँ। इहे दुआरे तऽ अहाँ से हम बियाह केली हन। यहाँ एगो ने दू दू गो बच्चा के जन्म दै छै, चारि चारि गो के दै छै। जेना बकरी जन्म दै है ने चारि गो बच्चा के, हाँ। तेनाहिते अहाँ जन्म दै हाँ, छियै। अहाँके वंश के जे छै से हम कतेक आगे बढ़ा देम, उज्जवल कऽ देम। जल्दी चलू ने। चलू ने। अब बात रहि गेलै अहाँके घरवाली के, तऽ ओहि सौतीन के तऽ एहन उपाय लगेबै जे चंद मिनट में छोड़ि कऽ चलि चलि जेतै। जेतै। अरे हम राजी, अहाँ राजी तऽ का करेगा काजी की? हाँ, कोई नहीं करेगा काज। कतऽ हो काका धर सुनू, सुनू। हमर लड़का कहलकै की जे मंगला बौआ के हम बियाह कर चलि एलै हन, दोसर बियाह तोरा भेले जा। छलै? हो तऽ हल्ला करै छल कि करब करब, सही में कऽ लेलकै? सही हम ओकरे तऽ जा जा रहल छियै। तो तू कहाँ तोर बेटा सही देखल कर कि झूठ कह सही नहीं कल झूठ बोलते अब बताब देखा ओकरा बियाह भेल छलै आ बच्चा नहि छलै तऽ कहै छलै करब करब हमरा की पता कि कहिए लेते चल तऽ कनी ओकरा तऽ हमरा जाइ छी चल ओने जाइ छ हां चल हमहूँ कनी देखबै चल। आब घूंघट की यारी से दिलबर का दिलदार अधूरा रहता है जब तक ना पड़े आशिक की नजर सिंगार अधूरा रहता है जब तक ना पड़े आशिक की नजर। आइए ई की केलिए? ई की केलिए जे देखा नहीं दऽ रहल है की केलिए? आँय? तोरा कहै छलै तऽ तू कहली कोइ ने मुँह में हगतौ कोइ ने मुँह में ई करतौ जेहन घर पर किया तऽ देखही। रे सारा दुआरे इहे घर छी अहाँके? हाँ। आ ई के छी? इहे हमर बहू है कान बाझिनिया छै। ओ रे सारा दुआ हम तऽ कहलियै मजाक करै छै तो मजाक की पूरा करै छियै। मति भ्रष्ट भऽ गेल छौ तोहर। मति तोहर भ्रष्ट भऽ गेला तू निकलि जो तोरा घर में कोनो जगह नहीं। आब ई हमर कोठबा कोठलिया ना सोहाय पिया लेके अलगे रहब टूटली मरैया बा हमार पिया लेके अलगे रहब। ये धचिया इम्हर हे हे इम्हर ओकरा तू किया कहै छी धचिया घर से बाहर तू निकल। देखी देखी इम्हर आइए हमरे साथ तोरा पूरा दुनिया में सुझलौआ हां अरे सारा दुआ रे रे हमरा से जवान ल लेते तऽ सोचियो कि ओकरा धियो पुता होइतियै आ ई तऽ हमरा माय के उम्र के लऽ लैए सारा दुआ उठा के हमरा नहीं बुझाइए एकर से मुसरियो हेतै। ए मुसरी जेना बकरी बिया नहि दे एक बेर में 4 गो 2 गो 8 गो तेना ही बच्चा के जन्म दै है। साल में हम 4-4 गो बच्चा देबै और वंश के आगे बढ़े। हाँ दूरा पर 10टा खुट्टा बनली है। हाँ आ में सब बच्चा के एकटा के नाइट दऽ दिए। बियाह बा के लिए तऽ नौत देबे नहि केलियै तऽ नारद मुनि कतऽ से चलि एलै? हम केना जीबै? कथी ला चिन्ह? हे, हे, हे हटा ना हम बहुत ये जल्दी धोतिया। कतऽ बहुत अजाब। ये तब पहिले की? से हमरा जीवन में तोरा आग हिम्मत लागल केना रहैए। भेलौ रे? केना हिम्मत अरे भेलौ? हिम्मत के कोन बात है हमरा वंश बढ़ावे के हम बियाह कऽ के लेली। अच्छा। गारंटी लिख देलको ये जे एकरा से वंश बढ़तौ। हाँ एकदम बढ़ते। हैं? 4 गो बच्चा के जन्म दे एक बेर। चारि एक बेर में 4 टा। ससुरजी छथिन। ए गांव के भेले नारद मुनि। हे गांव के लाबर हे। चुगला भेले दोगला भेले एनी के बातो एनी के बातो अकरे दुनू के रह दे तू पहिने से तऽ हम तबा छी तऽ चलिए दिया पुता नहीं होय तऽ लोग बझनिया नाम दे देतौ। हमरा 5 रुपया के जहर नहीं, नहीं। हम खा के मरि ए पंच सब आबि रहल छै ने अखन फैसला हेतै अखन आबि रहल छै। ए, सहिए में हो। काका वाह कल ठीक है हमर लड़का कल एम्हर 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 कहाँ जा? एम्हर मतलब तोरा एको रत्ती मन सोहाय है एगो कन्या होते हुए दूसरा के लगा। नहीं तो ओकरा कथी करियै? शर्म नहीं कोनो कथा करो तोरा। सुनू ने जब सब गोटा आबि गेलियै तऽ हमरा दुनू ए, ए, आदमी परैख दिअ ने। लाज नहि होइए कहाँ के रहितै? हैं? अकरो से ज्यादा तेज अगर कन्या लोग है तेज किया नहीं रहते? ए मैं करना बाप का ढिठगर बड़ ढिठगर लगाई कन्या। ढिठगर किया नहीं तऽ खोज के करियै। तोरा कहली एकटा लड़की देखे तऽ कहला नहीं है एकरा कहली एकटा लड़की देखे तऽ कहलकै क्या करता तोरा से? शादीशुदा से आग के बीच में बैठा देलियै। आग के बीच में बैठा देलियै। सुनू बाबा, झिंगना हमरा डांस केला से नहि हैत। हैं? ई अनेक अच्छा, अच्छा। देखी देखी सुनू काने है। ओकरा किया बियाह केलियै ओकरा से? वंश बढ़ावे के लेल वंश बच्चा के बढ़ावे। जन्म देतै। अच्छा अच्छा बच्चा के जन्म। ओहिना तखन तऽ कोइ कहतै जे एकरा से कपार बच्चा पर नहि लिखल होइ छै, छै बच्चा के जन्म। ए कोइ ककरो से बियाह कऽ लेतै तखन तऽ गाम के व्यवस्था खराब हेतै ने। ने खराब कर गाम के हम ठीका रखने छियै। हाँ? एते छह छोरी उड़ै जाय तऽ की ओकरा के तू ठीका रखने छह? हाँ। नहि रखने रे कहियो छी। लेले तऽ चलि गेलै। घंटी के का? हाँ। एगो बात कहै छै एना अगर होते तऽ गांव घर खराब होते कि नहीं? गांव के रूल खराब कर के रूल खराब नहीं केलकै तऽ एगो कन्या होते हुए दूसरा लड़के है। संस्कार ही नहि हन अहाँ सब जे गेलियै हन ना पूरे गांव सँ अहाँ देख कऽ दुनिया पंचायती करलकै रे, छै। रे, ई लाठी, से ए, गाँव के राजी, ए, तऽ की करतै से गाँव के बाजी। मुस्कान के कोन जादू मुस्कान शर्म हो लाज विचार तऽ होइते नहि ई तऽ नाच करै हो। गाँव लेली तऽ खुद शादी के खुशी में नाचब नहि। बताब कलयुग ही आयो। एकल जोगी नहीं ये बउआ बिन का साजन ए, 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 बहुत मारे ला तैयार। अच्छा नहीं लगता एकरा की करै हो? साजन के घर बा अच्छा नहीं लगता एक सजनी के चाहिए चाहिए बिन साजन के ए, हे, आंगन साजन, है सजनी। नहीं काका। हाय, डांस कर। घर वाली मारे है। आंगना में ऑर्केस्ट्रा ही कर, ऑर्केस्ट्रा। माने माने तोरा लाज न होइ छौ। काका ओना न होता। डांस कर ला। अकरा गांव से निकालिए। खोल लेलक बुझाइ। अरे आ की कहै छी, घर वाला के निकाल दू यहाँ से। हम न धिया पुता हमरा हेबे नहीं करे मटिन धिया के उठा के आनल। हम समाजे के मुंह ताक के रह जाब, नचन ओकरा में। सहारा से दुनू के पठा दी। एक नीक घर। सारा संपत्ति पर समाज तोहर बाबू अधिकार सबके छौ हाथ जोड़ के करे, बुझलही? तोरा दुनू प्राणी के घर जा। आ, निकल। हे, घर जा, जबरदस्ती के चीज ना घर जा। निकल। हमरा बहू के तू मान नहीं सकै छ, सुहाग रात मनेबै तब ने जेबै हम। सोहाग रात रे, जो ना रोड पर मनैहा, गाछ तर कोनो गाछ मनैया उधरे जाके जा। अच्छा त गाँव में नहीं रह देबा नहीं, कोई बात नहीं, जहाँ हमर बहू के खुशी रहती तते हम सब रह जेब, ओनिए झोपड़ी में रह के चलू चौर वाला खेती है ना, ओहे में दुनू गोटा रह। चल। हाँ, जाओ जाओ जाओ। जाओ जाओ। देखियौ, नहि कानू देखा ओकर अहाँ। कनिया बुझियौ, छै। हमरा आरमे समाज भऽ गेलै। बुझलियै से? ए कनिया, भौजी नहि कानू। देखियो एक दिन घूमि कऽ ही हाँ। बुझला ना? गुजारा जेतै ओकर। काका आतै से तऽ बुझै छियै, लेकिन सब दिन के लइए के अतै ने। नहीं लेते लऽ कऽ। एहि घर पर रहतै। ओकरा पर रहबे नहि करतै। हाँ। नचनिया छी अहाँ, नाच के लिए जाउ, डांस करे हेतै लोक बीच में। चल चल घर में चल, घर में चल। जा जा जा। चल। अपने हाँ। आदमी। जाउ घर जाउ। कने कानै अरे छी? सर समाज छै ने, जा घर में। मोन खराब भऽ जेतै।